नेपाल के लेल सबसँ बड़का समस्या कहल जाय तऽ राजनीतिक रूपसँ स्थायित्व नहि हैब अछि, किया तऽ एहिठाम कनिके कनिके दिन पर सरकार परिवर्तन होबऽ के एकटा खतरा रहै छै। इएह विषय के लऽ कऽ जखन संविधान बनलै तऽ ओहिमे एकटा व्यवस्था राखल गेलै जे 2 साल धरि सरकार विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव नहि लगा सकै छी। ओ प्रस्ताव के बादो में अखन जे देखबै तऽ नेपाल में कमे कमे दिन पर सरकार परिवर्तन होइ छै आ ई असर प्रदेश सरकार सब में सेहो देखऽ में अबै छै। मधेश सरकार के नेतृत्व अखन जनमत पार्टी कऽ रहल छै, मुदा पछिला किछु महीना के जे क्रियाकलाप देखल जाय तऽ लगै छै जे मधेश सरकार भीतर फेर से किछु खटपट चलि रहल छै। फेर से मधेश सरकार में नया नेतृत्व तऽ नहि एतै, तेहन संभावना सब देखऽ में लागि रहल छै। किया तऽ मधेश सरकार के नेतृत्व जे जनमत पार्टी कऽ रहल छै आ जनमत पार्टी के मुख्य के नेता मुख्य सतीश कुमार सिंह मुख्यमंत्री छथिन आ हुनका विरुद्ध में सत्ते गठबंधन में रहल नेपाली कांग्रेस आ एमाले के नेता सब खुलि कऽ बाजि रहल छथिन जे मुख्यमंत्री के कारण से विकास निर्माण के काज सब मध्य प्रदेश में रुकल छै, संगे विकास के बजट सुस्त गति में आगा बढ़ि रहल छै, जाहि के कारण से सत्ता गठबंधन में अखन मधेश में खास कऽ कऽ हलचल मचल छै। किछु दिन पहिने, किछु महीना पहिने कहल जाय तऽ सत्ता गठबंधन के दल सबके बैठक सेहो बैसल छलै, जाहिमे मुख्यमंत्री के मुख्य रूप से टारगेट कऽ कऽ कहल गेलै जे मुख्यमंत्री सतीश सिंह असफल साबित भऽ रहल छथिन, विकास निर्माण के बजट कार्यान्वयन जे नहि भऽ रहल छै तेकर प्रमुख कारक मुख्यमंत्री सतीश सिंह छथिन, से आरोप छै। आ ओहि के बाद में इम्हर से सतीश सिंह या कही जनमत पार्टी के नेता कार्यकर्ता दिस सब कहल गेलै जे मंत्री सब मुख्यमंत्री के नहीं टेर रहल छै। ई आरोप प्रत्यारोप के बीच में जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राउत सेहो चुप्पी तोड़ने छथिन। सामाजिक संजाल में एकटा लंबा चौड़ा पोस्ट क कऽ कांग्रेस आ एमाले विरुद्ध आक्रामक रूप में ओ प्रस्तुत भेल छथिन। कांग्रेस आ एमाले पर सीधा आरोप लगेने छथिन जे मधेश सरकार के असफल बनाबऽ के लेल षड्यंत्र कांग्रेस आ एमाले से भऽ रहल छै। 8 बुंदा के जे एकटा पोस्ट लिखने छथिन ओहि में कहल गेल छै जे कांग्रेस आ एमाले घेराबंदी कऽ कऽ मधेश सरकार के कमजोर साबित करऽ में लागल छै। संगे ओ संघ सरकार पर सेहो बरसल छथिन अपन पोस्ट के माध्यम से। ओहिमे कहल गेल छै जे 2-2 महीना पर मुख्य सचिव परिवर्तन होबऽ के समस्या, संगे 2-2 महीना धरि मुख्य सचिव विदा में बैस जाइ छथिन, सचिव सबके हेरफेर के एकटा समस्या छै आ संगे जखन मुख्य सचिव के परिवर्तन करऽ के लेल सरकार समक्ष कहल जाइ छै, संघ सरकार समक्ष, तहन टेरल नहि जाइ छै। कहऽ के अर्थ जे अपन गलती अपन कमजोरी नुकाबऽ लेल जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राउत पूरा कमजोर कड़ी संघ सरकार के बनौने छथिन, जे संघ सरकार के कारण से हम सब नीक से काज नहीं कर पाबि रहल छी मध्य प्रदेश में। संगे कांग्रेसे के अखन अर्थमंत्री छथिन मध्य प्रदेश में, हिनकर सबके कथन छै जे हमसब साउन 2 गते अख्तियारी दऽ देलियै, मुदा कांग्रेस के जे अर्थमंत्री कांग्रेस से जे बिलोंग करै छथिन अर्थमंत्री, ओ PLMBIS जे छै से 5 महीना धरि लक कऽ कऽ रखलखिन, जाहि के कारण से बजट कार्यान्वयन के स्थिति एकदम कमजोर लागि रहल छै। ई कड़ी सबके जे देखल जाय तऽ एना लागि रहल छै जे मधेश सरकार में सब चीज अखन ठीक नहीं छै। कि सच में मधेश सरकार परिवर्तन हेतै से हल्ला उठि गेल छै। आब की हेतै मधेश सरकार के भविष्य से आबऽ वाला दिन में देखऽ के भेटत।